नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम बुढ़िया। हम दसन। हम रामचंद्र। आ सब गोटे के एकटा बात जरूरी के सूचना छलै अहाँ सबके लागी, ई दुर्गा पूजा का हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी अहाँ सबके। आ अथी दशहरा पूजा का खूब आनंद लू आ खूब घूमू फिरू। ई हमरा पूरा ई मैथिली कॉमेडी टीम से अपने सबके नमस्कार करै छी और दुर्गा पूजा का हार्दिक हार्दिक शुभकामना सब गोटे दै छी। आ अहूँ सब आशीर्वाद बना के हमरा सब पर राखबै पूरा टीम के तरफ से। नमस्कार। नमस्कार। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।